नमस्कार, प्रणाम, जय श्री राम। आइ एगो युगके अन्त भऽ गेल आओर ई हम डायरेक्ट एहि दुआरे एलहुँ हँ सीधे हनुमान जीके सामने कि आइ मंगलवार छै आओर साथमे जे छै से हिनकर परम भक्त कि बचपनसँ हमरा याद आबैए कि ई इसकुल सबमे हम पढ़ै छलहुँ तऽ हमर सबके चाचा धरोहर प्रोफेसर रुद्रकान्त झा, जेकि हमरा अहाँ सबके बीचमे नहि रहलथि, विद्वान छलथि संस्कृतके आओर इंग्लिशके तऽ टॉपर आओर इंग्लिशके प्रोफेसरे छलथि, तऽ आगाँ की कहब। लेकिन परम भक्त हनुमान जीके, किया तऽ हमसब बचपनमे इसकुल आबै छलहुँ तऽ चचा जीके एते देखै छलियनि बैस कऽ पाठ करै छलथि। आओर देखियौ दिन कते सुन्दर छै कि हनुमान जी अपन शरणमे भक्तके लेलखिन हँ आओर नीक दिनमे। आओर चाचा जीके काल्हि जे छै से थोड़ा हवा लागि गेल छलनि आओर शाम तक आयल छलथि देखा कऽ, बड़े सुन्दर छलथि। लेकिन भगवानके हनुमान जीके की कृपा छलखिन कि अपना पास बुला लेलखिन चाचा जीके। तऽ ई जगह देखिके जे छै से आइ महसूस होइए बचपनके कि ई जगह चाचा जी बैसिकऽ एतऽ जे छै से पाठ हनुमान जीके आओर साथमे जे छै से ओ घर छलनि, ओहिमे रहै छलथि। आओर ताबतमे इसकुल नहि बनल छलै, तऽ बहुत मिस करबनि हुनका। आओर हमर सबके धरोहर नहि रहलथि। अहियोठमा देखै छलहुँ हुनका बैस कऽ पूजा करैत। आओर ई सब देख कऽ ने याद आबैए कि बचपनके सारा दृश्य। ई पुरान मंदिर यऽ, बाबा चाचा एहिठमा बैस कऽ पाठ करै छलथि। बादमे हनुमान जीके मंदिर बनल आओर ई हुनकर घर छलनि, एतहि रहै छलथि ज्यादातर। आओर एखनो जे छै ने एक अलग देखै छलियनि कि एखनो पढ़ैत रहै छलथि 4 4 5 5 घंटा जे छै से भगवानके भजनमे बितबै छलथि। आओर ई घर आइ शून्य भऽ गेलै, हमर सबके धरोहर छलथि। आओर ई टेबल चेयर देखै छियै, एतहि बैसै छलखिन आओर एतहि बैस कऽ जे छै आ हनुमान जीके परम भक्त सबसे बेस्ट कि हुनका जे तकलीफ नहि भेलनि आ हनुमान जीके कृपा कि आइ मंगल दिनके जे छै से ओ अपना स्थानमे हुनका बजा लेलखिन। बचपनमे एतऽ आबिकऽ टहलै छलहुँ, खेलै छलहुँ आओर चचासँ जे छै से बहुत किछु नॉलेज लै छलहुँ हम, तऽ ई सब चीज याद आबैए। चलू आइ दोसर दिन छी आओर चचाके जे छै से जतहि रहै छलथि ओहिठमा देल जेतनि। तऽ एतऽ साफ सफाइ भऽ रहल यऽ आओर एतऽ जे छै से जे चीजसँ जलायल जेतनि लकड़ीके व्यवस्था कयल जा रहल छै। आओर मॉर्निंग सेकेंड डे यऽ ई। आओर हिनकर पैघ पुत्र भैया जी ओहो आसामसँ आबि रहल छथि, ओहो एग्जाम सेंटरमे छलथि, हुनको जॉब छनि। आओर शायद ओ 12 से 2 बजेके बीचमे आबि जेतथि। आओर ई छोट भैयारी चचाके, आओर ई जते चीज देखैत हेबै ने ई सब जे छै से हुनकर हाथके रोपल छै। आओर इहो बुझियौ कि काल्हि ओ हुनका मृत्यु भेलनि, ओहिसँ 1-2 दिन पहिले ई जते देखैत हेबै पेड़ पौधा आओर ई गीला छलै, हम एतऽ छलहुँ तऽ, किया तऽ ई रोज जे छै से ओ एक्सरसाइज मॉर्निंग वॉक या जे बुझियौ ओ पूरा पटबै छलखिन ई पूरा बगीचाके। आओर एहिठमा अहाँके जबरदस्त हुनका एक से एक बुक मिलत जे ओ पढ़ै छलथि। आओर ई घर छै, हम ई इसकुल छलै तऽ चचा एतऽ बैसल छलखिन, इंग्लिशके विद्वान, तऽ एतऽ हेडमास्टर छथिन रंजीत सर, तऽ ओ किछु वर्ड या किछु स्पेलिंग बजै छलखिन तऽ चचा एतहिसँ जे छै से हुनका कहै छलखिन कि बड़ा मजा आबै छलै। आओर ई जगह जे छै से ओ एते दिन जे जीलथि हँ ओकर इएह छै कि एतऽ शान्ति, स्वच्छ हवा, आ बिल्कुल जे छै हिनकर घरमे एते सारा बुक हैत, हर बुक पढ़ैत रहै छलथि। तऽ हुनकर इएह जगह जे छै से शान्ति आओर बड़े सुन्दर फेवरेट जगह छनि, तऽ हुनका एतहि जे छै से दाह संस्कार कयल जेतनि। आओर ई जगह कते प्यारा लागि रहल यऽ, ई एहिठमा साइडमे बनि रहल यऽ हुनका लेल, कटि रहल यऽ जाहिसँ हुनका जलायल जेतनि। आओर सारा व्यवस्था भऽ रहल यऽ। आब जे छै से बड़का भैया निकलि गेल छथि आसामसँ, देखै छी कते जल्दी आबै छथि, ओहिके हिसाबसँ जे छै से दाह संस्कारके कार्यक्रम स्टार्ट हैत। फिलहाल जे छै से जे सामान सब छै सब एवेलेबल कऽ रहल। आओर एगो चीज आओर कहब, बचपनमे जे अहाँके साथ देलथि हुनका कहियो नहि छोड़बाक चाही। आओर हमर सबके कंडीशन बहुत खराब छलै फैमिलीके, आओर एक तरहसँ मोटिवेशन, एक तरहसँ तन मन धन हर चीजसँ हमरा ई चचा सपोर्ट केने छलथि। आओर विद्वान एगो जे शिक्षित होइ छै, पढ़ल लिखल आओर ज्ञान संस्कार सब चीज दै छलथि आओर बहुत मिस करबनि। इम्हरो अहाँके पूरा व्यवस्था कम्प्लीट भऽ गेल यऽ आओर हुनको सबके जे छै से मुश्किलसँ 10 मिनटके या 15 मिनटके अन्दर आबि जेतथि। भैया आबि गेलथि आसामसँ, देखैत हेबै बाइ रोड। आओर लमसममे जे छै से साथमे जे नोएडामे फैमिली सब छलनि ओहो सब जे छै से आबि गेलथि। आओर आब जे छै से आगाँके आबि गेलहुँ शमशान घाट आओर हुनका अपन दलाने परमे जे छै से दाह संस्कार हेतै। आओर स्थान थोड़ा चेंज भऽ गेलै हँ, तऽ पहिले एहि साइडमे छलखिन लेकिन आब एहि साइड आबि गेलखिन हँ। आओर सारा कुछ व्यवस्था। आओर एगो चीज हम देखलियै अपना गाँवमे जे छै से खास करके हमर सबके धरोहर बुजुर्ग सब जे छथिन से पूरा एक्टिव रहै छथिन आओर बड़े नीक लागैत रहै छै पूरा साथमे जे रहै छथि तऽ। आओर एक बात बड़ी खुशी लागल हमरा ई बात सुनिकऽ कि प्रोफेसर साहबके जे आसामके कॉलेजमे छलथि ओ वहाँके वर्तमानमे स्टाफ, प्रिंसिपल, प्रोफेसर सब गोटे जे छै से एगो श्रद्धांजलि समारोह अपन कॉलेजमे केलथि। आओर ओहि दिन जे छै से शोक दिवस मनेलथि, छुट्टी भऽ गेल छलै, पूरा कॉलेजके कयल गेल छलै, तऽ ओहो अपना तरफसँ समर्पित केलखिन। तऽ बहुत नीक सुनिकऽ लागल ई सब चीज। आओर आब जे छै से पंच तत्वमे विलीन हेतथि। आओर एखन एलै कहै छै हड़बड़ बने, हड़बड़ेलियो तहन तऽ एखन भऽ रहल हुए। एक दिन तमाकू दऽ दियनि। गताखु मेनंग दहंतु ओम कृत्वा दुष्करं कर्म जानता वाप्य जानता मृत्युकालं प्राप्तं। और एगो सुंदर चीज देखियो कि लास्ट टाइम ई दीदी छियथि और भाई और बहिन के जे एगो प्यार है छै ना, एगो देखैत हेबै राखी एंड भरदुतिया बहुत सारा एहन है छै कि ओही टाइम प्यार उमड़े छै, लेकिन ई अहाँ भाई बहिन के जे प्यार देखबै ई देखियो। और दीदी के सबसे फेवरेट भाई, अहाँ महसूस करियो कि हुनका पर बीतैत हेतनि जे जन्म से काल्हि तक साथ में छलखिन, हाल चाल सब पूछे छलखिन, आइ हुनका ऊपर की बीतैत हेतनि। बैठ जाओ, कनी काल बैठ जाओ, कनी काल बैठ जाओ, बैठ। ई हमर सुधीर भैया छियथि और हरफन मौला इंसान, तो किछु ने किछु जरूर कमेंट हेतै और हंसी मजाक हेबे करतै राहुल किछु हिनकर नहि साथ। भेल अहाँ बता आ हीरो बा। राहुल के जे बुझि गेल हेतै। ए भगवान, कोड वर्क छी। और आब जे छै से एतऽ अक्सर हम 1-1.5 साल से एखन छी तऽ बहुत सारा फैमिलीमे परिवारमे भेल हँ जे स्वर्गवास भेलनि हँ जिनका जिनका, तो ज़्यादातर मैं सिचुएशनके हिसाबसँ डॉक्टर साहबके देखै छियनि। और डॉक्टर साहबके एगो जे छै से काल्हि ओहिसँ पहिलो हमरा पता चलल, चर्चा भेल छलै और ई हमर सबके परिवार धरोहर रिस्पेक्टेड पर्सन सब आपसमे हंसी मजाक चलै छै और ई सब चीज सुनैमे ने कमे अहाँके मौका मिलत। डॉक्टर साहबके बारेमे एगो बड़ सुन्दर चीज बतायब कि हुनकर जे छै से एखन तक आबैवला किछु टाइमके अंदर 108 गो जे छै से शमशान के रिकॉर्ड बना देतै और एक तरह से प्रत्यक्ष प्रमाण सामने। बात हमरा तू बार बार कहै छलह जे हमरा फाड़ि दिअ, ओ बुझल जे हमरा ई फाड़ि देबे करत, ताहिसँ पहिने ओ तैयारी सिद्धि प्राप्त कऽ लेतथि, किया तऽ ई यज्ञ छियै और यज्ञ महायज्ञमे जते सपोर्ट जते साथ रहब ने ओ अहाँके ऊपरवला जरूर फायदा देतथि। तऽ यज्ञमे जे छै से कखनो टाइम रहै तऽ जरूर आबी। हाथ नीचे छै, देखियौ ना, अहाँ देखियौ हमरा कहलथि पहिने हमरे बात सही है। अहाँके छी शरण घुमन, एहिमे घी दियायल अछि। देखियौ मंत्रो पढ़ि के हरण देबै। गूगल घिरते नमः। घिरते नमः। घिरते नमः। देखियौ ने, आगे देखियौ, बात स्वाहा। हँ, हमरा सामने मे जे छै से की कहै छियै मनीष? भ्यो नमः। की कहियै यौ? नमः। की कहबै? आशीर्वाद छै यौ ई सब। सबके बाँटि देला। अच्छा। भाईजी के तहन नाश कऽ देलखिन हेँ। अखन नहि देबाक छलैया। ओ भैया वएह बात कहै छथिन, अखन नहि देबाक। एकर चप्पल पैर में आबि जायत तऽ शर्टो आबि जाइ छै। और ई हँसी मजाक। और ई एगो चीज अहाँ याद रखबै, समाज रहै या कोनो चीज रहै, जाबेत अहाँ बाहर रहबै नहि पता चलत। और एहन कोनो घटना भऽ जाइ छै, जहन सब समाज एकजुट एक जगह रहै छथिन तऽ एतेक प्यारा लगै छथिन, लगिते नहि छै कि एक दूसरेसँ कोनो प्रॉब्लम छै। तऽ ई एतऽ एहिना चर्चा होइ छै, ई मेमोरी छै। आओर किछु एहनो बात होइ छै, यूनिक होइ छै। हम एनी टाइम पॉजिटिव माइंडसँ सोचै छी, तऽ ओ चीजके जे छै से एन्जॉय करू। आओर बस आखिरी क्षण, आखिरी पहरमे छी हमसब। आओर बस बहुत जल्दी जे छै से आब एतऽसँ पोखरिपर जायब, नहायब। आओर ई चाचाके किछु दृश्य हमरा तरफसँ श्रद्धांजलि। आओर हम एतबे कहब कि एगो पिताश्रीके चारि गो बालक आओर तीन गो प्रोफेसर, तऽ ओहि पिताश्रीके कतेक गर्व होइत हेतै ओहि जमानामे। इमेजिन करियौ, सोचियौ, चाहे ओ एहि घरमे रहै, चाहे कोनो घरमे रहै, ओ कतेक टसन आओर कतेक गुमानमे जीबैत हेथिन। तऽ हमरा अहाँ सबके जे छै से किछु ने किछु एहन करबाक यऽ, जाहिसँ समाज या अपन फैमिली अहाँ बारेमे कतबो गलत सोचत, नेगेटिव सोचथि या पॉजिटिव सोचथि, अपन दायित्व अहाँके यऽ कि अपना तरफसँ अहाँ 100% दियौ। केओ किछु सोचथि, लेकिन अपना तरफसँ जे छै से किछु बनैके कोशिश करियौ आओर अपना माँ बापके नाम रोशन करैके कोशिश करियौ।